साला के एतेक आदमी पाइ रखने अइ, कोई पाइये नहि दऽ रहल अइ। हेलो, हाँ आरो तोरा सब एको रुपया के जरूरत पड़ो तो आबि जाइ छै, मालिक पाइ दिअ, मालिक पाइ दिअ। आ बेटी के बियाह में 10,000 रुपया देने रहियो, कै साल भऽ गेलो, की विचार सुने देगे की? अरे दऽ देबै से तऽ बुझलियै, दऽ देबै, देबे करबी, नहि देबै से तोहर बापक दिन छौ की? खच्चर कहाँ के रे, तोरा बुझा की रहल छौ रे? चुपचाप काल्हि के रेट में पाइ नेने आ हमर, जे देखाबियो अपन गर्मी हम। खच्चर कहाँ के। हे देख, एकटा बाबू साहब आबे ले रे, तोरा काल्हि कहने छलहुँ हम सवेरे अबै ले 8 बजे रे, तू अखन किया एली रे? लेट भऽ गेलै मालिक। किया लेट भऽ गेलौ? लेट भऽ गेलै, काम भऽ गेलै घर में ना, तऽ कनि लेट भऽ गेलै। की काम भऽ गेलौ घर में? जाय के छलै कतौ, ताहि दुआरे लेट भऽ गेलै। तोरा बुझल छौ ने मालिक ओहिठाम तू नौकरी करै छी, तऽ तोरा लेट किया भऽ गेलौ? गलती भऽ गेलै मालिक, आब के बाद नहि हेतै लेट, गलती भऽ गेल। देखै छी जरना सब कते फाड़ रखल है, एकरा फाड़। ठीक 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 है मालिक। बुझि गेलही? फाड़ि देबै। एकरा फाड़, पोता के मुड़न करवा के। कहिया छै मुड़न मालिक? तू जरना फाड़ ना, कहिया छै तऽ बुझै की करबी तू? ठीक, खच्चर ठीक, का। फाड़ि ठीक है, बुढ़बा के बुढ़बा करे एकरा सब दिन। ठीक है मालिक, हम फाड़ि देबै। अपन काज से मतलब राख, जे करियो से कर, जरना ठीक है फाड़। मालिक, ठीक ठीक। ओकर बाद खेत से देखले चल जे आम ताम मजरे वाला छै, आम ताम में कनी दवाई तवाई छीट दे, ठीक छै? ठीक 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 है जो। मालिक, ठीक है, ठीक रे। छी हम। बुलचुन। हाँ मालिक। रे तोरा के दे मतलब चाय बने ना, खच्चर कहाँ के तेरे काम कर, खच्चर कहाँ के, चिन्नी खत्म हो गेलै। तोरा काल्हि की कर छली तू? बिसरि गेल छलियै मालिक। एक तऽ मार मारबो ने, काम पर तऽ ध्यान छौ नहीं, ध्यान तऽ छौ घर पर। आब ध्यान रखबै। बुढ़बक नहीं तन रे, पैर दबा, पैर दबा। ठीक छै मालिक। आह, चिनियो कम छै चाय में। चीनी कम छलै ताहि दुआरे कनि, आ चीनियो नहि छलै ने। तऽ करैत की रहै छी तू सब घर में? तोरे सब पर घर छोड़ने छी ने रे? ले इधर जा, रख। ठीक छै। बाप रे बाप, परेशान भऽ गेलहुँ, एहन एहन नौकर सब रखा गेलै। नामो छै एकटा के भुलक्कर आ एकटा के बुलचनमा। साला कतऽ से दुनू आबि गेल हमरा कपार में बथा गेल, समझ नहि अबैया। एकटा नौकरानी भेटत तऽ राखि लेतहुँ घर में, चाय ताय कर अबे बनबै के लेल, साले। खाना उना बनबै के लेल। एकरा सब बुते आब घर नहि चले वाला है, परेशान कऽ के राखि देलक ई दुनूटा। अच्छा फूलचन माँ। हाँ मालिक। घर के काज भऽ गेल ने सबटा? हाँ, सबटा भऽ खाना उना बना लेले? हाँ, बना ले। ठीक है, जो माल जाल के कनी सानी लगा दीजो। ठीक छै। जो जो माल जाल प्यासल हेतै। ठीक छै। पानि तानि पिया दे कनी बढ़िया से, बुझली? ठीक छै, हाँ ठीक छै। आ माल जाल के सानी लगा जल्दी आ, और काज पिया बाकी छै बहुते। आ एकटा गधवा गेलै हन से अखन तक उम्रे है। वएह कहलियै गाछी कलम कनी देख ले, आम ताम मोजरे वाला है, बच्चा सब झंडे देते, बकरी तक पत्ता उत्ता तोड़े देते सबटा, एकोटा कहल करबे नहि करै छै। समझ नहि अबै है एकरा सबके, की करू नहि करू, खाली खायत एक एक अरिया के आ एनी से एनी बुआल घुरत। मालिक बहुत खुश भऽ जेतै, पूरा गाछ के काटि देलियै, मौसरी के तामि देलियै। आइ तऽ मालिक देखते हमरा बहुत खुश भऽ जेतै। है जा रहल छियै मालिक लग। हैया आबि एलै गेल एकटा कमौआ। मालिक। रे कमौआ, की सब कऽ के एला रौ? मालिक, पूरा गाछ के पूरा काटि देलियै, पूरा मौसरी के तऽ तामि देलियै। अरे बाप रे बाप, कोन भाई बुढ़बा कहाँ के राखि लेने छी? कहलिए गाछ मोजरल है, दवाई तवाई देला तऽ ई गाछ काटि के एले हन। आ मालिक, मौसरी तौसरी कहलिए देखे ला तऽ ई मौसरी के टाइम केलिए ना। हाँ मालिक, अहाँ कहने छलियै गाछ के काटि दिहे, तऽ हम काटि देलियै। बाबा ठीक है, तू बुढ़बा के मन रख रहा गर्दन पकड़ के टाइम दियो। खच्चर कहाँ के, हंसै किया छौ, हंसै छौ गलती के हंसै छै, हंसी लगे छै निर्लज कहाँ के। नहीं तन रे। आब नहि हेतै गलती मालिक। आब तू कथी गलती करबे? सबटा मोजला आम गाछ के काटि के एला हन गधा, सबटा मौसरी के फरल फुलायल मौसरी के टाइम कोरि के एला हन खेत के। अच्छा जो आप जे केला से केला, कम से कम हमर बेटा होय वाला है, स्टेशन पर जो नहीं नहीं ओकरा मालिक स्टेशन पर चलि जाइ छियै स्टेशन पर। हाँ जो जल्दी आगे रास्ता में गिराबे पर बगने गाड़ी ठीक से ठीक ठीक है मालिक, हम जाइ जल्दी, जल्दी, जल्दी जाइ छी, जाइ छी। खच्चर कहाँ के आ एकटा गेलै, मोन तऽ होइया दुनू के हम की करू की नहि। रे रे की करै छी रे रे खच्चर कहाँ के, जल्दी आ। एकटा काज में भरि भरि दिन लागल रहे, मन तऽ होइया दुनू टा के भगा दिए गानि पर लए के। आ भगाइयो देबै तऽ कतौ कामो नहि भेटतै एकरा सबके, सेहो दिक्कत बुझाइया जे केना भगा दिए। हँ मालिक, हैया आबै छियै, भऽ गेलै, घास कऽ लेलियै, आबै छी, आबै छी। जल्दी आ। हैया आबि गेलियै, आबि गेलियै। हँ मालिक, आबि गेलियै। एकटा काम करे में एते एते देर लगे हो तऽ और काज के करते? तोहर बाप आबि के? नहि मालिक, हमिये करबै। खच्चर नहीं तन रे, निचेन से जाके खेत में सुतल रहै छी रे? सुतल नहि छलियै, ओ मौसरी उखाड़े लए आयल छल, घसबैनी सब सेहो देखै छलियै ने। तो जल्दी अयबाक चाही ने। आबि गेलियै, घास एक पथिया कऽ लेलियै, चलि एलियै। अच्छा जो। कुट्टियो। कुट्टी उट्टी काट के कनी माल जाल के दऽ दी। अच्छा, ठीक छै। खच्चर सब कहाँ के भूखा के राखि देलक। की रौ? जी मालिक। बौआ के अनलिहे स्टेशन से? कहाँ लिए मालिक, भूलि गेल छलियै। रौ गधा, तोरा तखने हम तखने कहने छलियौ गधा। मालिक, बुबू भूलि गेलियै हम। ओ स्टेशन पर आबि के बैसल हेतै। जाइ छियै, जाइ छियै, चाभी जाउ, दऽ दिअ। जल्दी। चाभी दऽ दिअ, जाइ छी। जल्दी जाओ, गाड़ी ले आ, जल्दी जाओ। ठीक है मामा, मामा, मालिक, एगो काम छलै यौ। कथी काज? कनी बुढ़िया कहने छलै पाइ लऽ के अबै लए। बुझलियै, पहिले जो बुआ के लऽ के आ जल्दी स्टेशन। ठीक। जा रही हूँ, इतना दिन से काम कर रहे हैं, एक रुपया भी नहीं लेके आते हैं। आज खुद मैं खुद मालिक से ही बात कर लेती हूँ, क्या काम करते हैं, क्या पैसा देते हैं मालिक। बच्चा का तबीयत खराब है, थोड़ा सा भी समझ नहीं है। अहाँ कतऽ आबि गेलियै नी? आप इतना दिन से काम करते, एक रुपया दे नहीं रहे, बच्चा को इतना जोर से तबीयत खराब है, मुझे हॉस्पिटल लेके जाना है। चलू चलू, हम मालिक से, मामा, मालिक से पूछा दै छी अहाँके। अरे। आउ। के हो ई रे? मालिक, बुढ़िया छै ई। बुढ़िया छै? हँ। रे, ई तऽ जवान जुहान आदमी छै, एते हाई फाई में छै, तब कहै छी बुढ़िया छै। हमर कनिया है मामा, मालिक। रे कनिया कहलक बुढ़िया कहै है। गाँव घर में बुढ़िया खच्चर कहै है, कहाँ के। मालिक। प्रणाम मालिक। छौड़ा के सोचै छलियै जे भगा दिए, लेकिन कनिया बड सुन्दर छै, हमरो टाइम पास भऽ जायत। नहि भगेबै एकरा, कियाकि छौड़ाके भगा देबै तऽ फेर इहो घुरि के नहि आयत। ताहि दुआरे छौड़ाके राखऽ पड़तै। आब कोनो ने कोनो काम दऽ देबै आ एकरा कनियोके कोनो ने कोनो काम दऽ दै छियै, आ तकर बाद मौज मस्ती हेबे करतै। आ खानो बनबै वलाके हमरा अभावे, घरके काजो धंधा करे वलाके छौड़ाके बहला फुसला के रखवा लै छियै, एकरो घरेमे काज करेबै। जो जो, तू जो। ठीक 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 है मालिक, हम जाइ जाइ छी। अच्छा आओ, बैसू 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 बैसू। अरे एहि पर बैसू ने, एहि पर बैसू ने, कोनो बात है, बुझियो घरे छै। बैसू बैसू, अरे बैसू ना, अपने घर है, नहीं कोनो बात है। तऽ की दिक्कत भेल, अहाँ किया आबि गेलहुँ एहिठाम? बच्चा के तबीयत खराब है मालिक। बच्चा इतना के दिन से तबीयत काम खराब कर छै? रहे हैं, पैसा अरे नहीं ई दिए। बकलेल है के तऽ हम डेली पाइ दै छियै काज करा के, ई पाइ तऽ नहि दैया? मुझे कहाँ देते, आज भी तो हम लोग का सिर्फ चटनी चावल बना, हम लोग वही खा के हैं अभी तक। हमरा बुझाइया ई दारू तारू पी लिया रास्ते में, तब केना ई, मतलब ई एकर कमाई से अहाँके घर चलि जाइया? क्या बोलूं, जैसे तैसे चला रही हूँ। एकटा काज करू, एहिठाम दरबार में बहुते रंग के काज छै, खाना उना बनबै वाला के सेहो अभाव छै, तऽ एहिठाम उ रहिते आ अहूँ काम करू। ठीक है मालिक, अभी हमारा थोड़ा हेल्प कर दीजिए, पूछूंगी पति से तो फिर बताऊंगी। हँ तऽ ठीक छै, अहाँ पूछि के बतायब, ठीक अभी छै? मेरा एक हेल्प कर दीजिएगा, मेरा बच्चा का इलाज हो जाए, मेरा बच्चा बहुते बीमार है। अच्छा, तऽ कते पाइ के काज यऽ अहाँके? बस ज्यादा नहीं, 500 रुपया का काम चला दीजिए। अच्छा ठीक छै, भऽ जेतै। बैसू वहाँ। इतना अच्छे मालिक है, भगवान के जैसे। कैसा मेरा पति मेरा माथे मरा गया, जो मेरा घर भी नहीं चला पाता है। क्या करूं? असमन जानूंगी भगवान है मेरा व्यवहार, मेरा काम चला देगा तो मेरा बच्चा भी सही हो जाए। बस ये मालिक नहीं, भगवान के तरह है। हम इसको भगवान की तरह पूजूंगी। मेरा बस मेरा बच्चा ठीक हो जाए। अच्छा, की कथी अहाँ भन भनाइ छी? लिअ। रहे मालिक, आप मेरे लिए भगवान के जैसे हैं। कोनो दिक्कत हैत ने अहाँ सीधा बेहिचक हमरा लग आबि जायब। ठीक। को हमरा रहते अहाँके कोनो दिक्कत नहि हुए। ठीक है मालिक। कोनो दिक्कत नहि। साड़ियो के जरूरत हैत तऽ हमरा अहाँ डायरेक्ट कहि देब। हमरा डायरेक्ट कहि सकै छी अहाँ आबिके, कियाकि अहाँके आदमी कमाइए ने हमरा ओहिठाम, तऽ ओकरा पाइ नहि दऽ के हम ओहीके साड़ी कीन के दऽ देब। बहुत धन्यवाद मालिक, रहुआ। ठीक छै? ठीक है। जाओ। मालिक, नमस्ते, चल। हँ, जाउ। कोनो दिक्कत, कोनो दिक्कत हैत तऽ अहाँ बेहिचक हमरा लग चलि आयब। ओ, आबि गेलौ? आब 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 आब। हाँ। ई बाबा जी। ई अपने काम करे वाला नौकर नहीं छ, ओकरे कनिया छै। बकलेल है के? हाँ हाँ, बकलेल है के कनिया छै। बैसा। हाँ हाँ हाँ, बैसा। आप हमको पहले ये बताइए तो। अच्छा अच्छा, कहो, कोनो दिक्कत नहीं भेल अबै में? कैसे नहीं दिक्कत होगा? हम क्यों पकड़ के आए हैं? अपना गाड़ी क्यों है? अरे, हम तो ओकरा भेजने छियै नौकरवा के। हम नहीं जाएंगे पढ़ने के लिए अब। मामा। अरे? मालिक, हम गे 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 गेल छलियै। कतऽ गेल छली तू? बहुते वर्दी वाला सबके देखने छलियै। रवा, तू कोन स्टेशन गेल छली? अंतरा करियो, रेलवे स्टेशन जाय ला, तू कतऽ गेल छली? पुलिस स्टेशन। अरे बाप रे बाप, ई माथा डिस्टर्ब हमरो कऽ के राखि देलक। पाँव दर्द कर रहे हैं चलते चलते। देखी तो, पैदल एलै स्टेशन से। स्टेशन से गए हम बस स्टैंड, वहाँ से बस पकड़े, फिर टेम्पो पकड़े, फिर घर आए हैं। अपना गाड़ी होते ये सब हम करते ओतऽ हैं। गेलियै, केकरो देखबे नहि केलियै मामा मालिक। रो, तू स्टेशन जेथी रेलवे स्टेशन, तब ने तू देखती ककरो। गधा, तू तो पुलिस स्टेशन चल करी तू। भूलि गेलियै मामा मालिक। अच्छा जो, कनिया आयल छलखुन तोहर? जी। दवाई तवाई ला 500 रुपया हम देलियन हन हुनका, ठीक छै? ठीक है मालिक। हाँ, आ कहलियौ जे तोरा अकेले कमाई से घर नहीं ने चलतो। नहीं। बुझलिही? कनियो के दरबारे में रखवा दही, खाना उना बनेते, कम से कम चाय वाय बनेते ने। ठीक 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 है मालिक, हम पूछबै। हाँ, जो पूछ के कनिया के आ नेने आ कल से काम पर। ठीक ठीक है मालिक, जाइ छी। आ सवेरे आ। ठीक है मालिक। आ मजे मजा छै। बुढ़बा खा के तऽ खाली काम में ओझरेने रहबै। अहाँ कोनो टेंशन नहीं लिअ, ई बुझियौ अपने घरे। की बोलै छी? कनी जोरो से बजियौ ने, हम कम सुनै छी अहाँके आवाज। हाँ, ई बुझियौ अहाँके काजे नहि कोनो, खेनाइ बनाउ आ हमर सेवा भक्ति करू आ महारानी जहित रहू अहाँ। ठीक छै? कोनो तरह के टेंशन नहीं लिया। आइ से बुझियौ अहाँ घर के सदस्य छी, कोनो टेंशन नहीं। अहाँके दुख हमर दुख, अहाँके दुख हमर दुख, अहाँके कष्ट हमर कष्ट। कोनो चिंता करैके काज नहि छै। जाउ, आराम करू। ओकर बाद आराम कऽ के उठब तऽ जे छै से घर अंगनाके काज कऽ लेब। टेंशन लेके काज नहि। हम छी ने, हम छी ने, कोनो टेंशन लेके काज नहि। किछु कहिया उल्टा सीधा कहि दिया, ताहि दुआरे नामो बदनाम भऽ जायत। उल्टा सीधा किछु कहबै, आब कहि देत तऽ उल्टा सीधा, तऽ ताहि दुआरे 2-4 दिन पहिले देखै छियै केना की करै छै, ओकर बाद किछु कहबै। अगर मानि गेलै तऽ ठीके छै, तहन तऽ रानिये बना के रखबै घरमे। आ नहि मानलक तऽ करत कि गारि पड़ला तुम्हारी। जा। नमस्कार, प्रणाम सब गोरे के। हम सब ई वीडियो जहाँ सबके देखा रहल छी रंग बिरंग के, एकरा अहाँ सब सीरियस में नहि लेबै। ई सब एकटा हम अहाँ सबके मनोरंजन के मनोरंजन के लेल बना रहल छी वीडियो। साधन छै, मनोरंजन के लेल बना रहल छी। कखनो देवर भाभी के, कखनो नौकर नौकरानी के संग में वीडियो, तऽ ई सब अहाँ गलत थिंक नहि करबै। ई सब हमसब एकटा इंटरटेनमेंट के लिए बना रहल छी जे देखियौ, एहि तरह के काम भऽ सकैया आ होइ छै। अगर अहाँ शहर जेबै तऽ बहुत मालिक छै से नौकरानी के से संबंध बनि जाइ छै, किछु भऽ जाइ छै, बहुत होइ छै, एहन एहन कोनो नहि बात छै। तऽ ई अहाँ सब एहन नहि करब, सिर्फ एकटा वीडियो तक मनोरंजन तक ही रह देबै। और वीडियो अच्छा लगा तो अहाँ सब लाइक कमेंट शेयर जरूर करबै। और यूट्यूब चैनल छै झोला छाप कॉमेडी 02 आ राजू राज सुगौना, दुनू के सब्सक्राइब जरूर करबै। अब निवेदन अछि कि अहाँ सब सहयोग जरूर करियौ। धन्यवाद।